गे मौसी, गे मौसी, ये सब तो मारपीट करे जाय छै। के चलू भाग ना, ककरो सब टेंशन नहीं लेब अहाँ, अहाँके कोनो चीजके कमी नहीं रहत। अपना एकठो ए हट्टा गाय यऽ, दू दू गो लीटर दैया दूध, 1 लीटर अहेंके खियाएब, 1 लीटर अपने खाएब। सार बाप हमर बियाह नहीं करा दे, हमर माँ जिंदा रहित रहता है बियाह करा दे। सबके गोद में कनिया भ गेल। तोरा बुधना कतऽ चल गेल? बुधना के कहलिए रे बुधना, तू सब घरक काज रखी है कह कह। बौआ मंगरुआ रे, तोरा की भेलौ रे? तोरा की भेलौ? कहै छौ एते दिन से बियाह करा दे, बियाह करा दे, बियाह नहीं करा दै छौ। सब दोस्त महीन के हमर बियाह भ गेलै, हम एनाहिते कुमार मरू। रे की करबो, बात तऽ तू सहिए करै छै, जुआन जहान भऽ गेलै आब। तोरा ला तऽ हमरा अपने टेंशन है। एक तऽ बुढ़िया साँझे सुबह दिना दृष्टि चलि गेल बेचारी, है जा नहीं तऽ कोई चटपट में हमरा बुढ़िया के ले गेल। बुढ़िया के शौखे लागल रह गेल जे हम बड़का बेटा के बियाह करेती जिंदा जिंदगी। आ केकरो लऽ के जे भागि जेबो तऽ नाम निकलि ना ना जेतौ। बौआ, एहन काज तू नहीं कर, ना ना एहन काज नहीं कर। जाऊँ एते तो कुछ दिन और रुक। अब हम तोरा ला अब कोई काज हम नहीं छोड़बौ। पहले सबसे पहले हम जाके पहले हम तोहर लड़की के देख के आबै छियौ बौआ, जतऽ होय ततऽ रोज हम तोरे कहै छौ, आइ लड़की देखे जाइ छियौ, काल्हि लड़की देखे जाइ छियौ, आ जाइ छौ तऽ हलुआ ने कुछो लऽ कऽ आयल, लड़की तड़की देखे कहै छै। अरे बौआ, लड़कियो देखबै नीक तब न जे घर के काज सम्हालै। अरे माय के बदला माय बन कऽ रहतौ तहन न, बीबी होतौ रे बीबी होतौ, लेकिन पूरा ई अपन जते है सब चीज के लेकर चलते परिवार के, तेहने न लड़की लड़बै। मिथिलांचल के मर्यादा लड़की चाहिए हमरा। बाबू हो, आँय? आइ बियाह करा दो, हम कतो लड़की देख दो, हम बियाह कर- हाँ हाँ हम पक्का, हम आइ तोरा ना तोरा ला फिक्स लड़की कऽ के आबै, जतऽ होय ततऽ से आइ हम आइ जै कोस हम न लांग दू, लेकिन हम लड़की के आइ ताक कर। हाँ, आइ ताक के लेना की? हाँ एकदम। आ मगर अथी उ कहाँ गेलो बुझना? बुझना उसार घरे में बाबू हो, बाबू हो, कतऽ रहै छै तू? कतऽ रहै छै? हैया घर में छलियो। तू घरे में घुसियाल ल, पूरा बोझा हमरा कपार पर देले रहिया। उ खेत में जे न खेती भेल, हमें माल के न सानी लगबैया। हाँ। ये बड़का बौआ से कन्हैया कन्या के चक्कर में। ओ तो हिनकर तो बात सहिए छै। हाँ। आँय? कतऽ जाइ छह? अरे कतऽ जायब? हाँ। आब तऽ हमरा बुझल है जे हिनका ला शादी करवावे के लेल हम जतऽ होय ततऽ हम लड़की देख के आबब। एकरा? हाँ। अच्छा। बड़का भैया के, एकरा एकरा के जे बड़का भैया के। छोटका बौआ के बड़का भैया। बियाह करा के ना। सुनो ना, हाँ। हमहूँ एगो लड़की देखने छियै। तू कतऽ रे? अबे देखने छियै। कतऽ? हैया एहि गाँव में, एहि बगले वाला गाँव में। सएह? हाँ, चलो ना। हाँ, वो देखो, हमर छोटका बौआ के कते देखियौ संस्कारी छै। दुनू करा बुझै छै हाँ, हो, हाँ। जे हमर बड़का भैया के बियाह भऽ जाय तब ने हमरो होइत, बुझै छै। हमहूँ लड़की देखने छी, एक नंबर स्मार्ट लड़की छै। वाह बौआ। ए भैया, ठीक छै। हमरा को लौट कनिया के लिपस्टिक गरीब रहबाक चाही, बढ़िया हे, बढ़िया। हमर कन्या जीन्स टी शर्ट पहिनने रहै छै हमेशा। हमर दुनू बेटा बड़ बुधिया। अच्छा बौआ, हाँ। आउ जाउ एते तो अहाँ अब कानम नहि, बुझलियै? हम आबै छी आ अहाँ ठीक से घर में रहू आ खा पी लेब, ठीक है? ठीक छै बाबू, खुश रहू बाबू, खुश रहू। आबै छियौ। हाँ। हाँ, आबै छियौ। चल आइ जतऽ हो जतऽ से चलो, लड़की ढूंढिए बाबू के हौ, आउ। हाँ, चलो, बौआ। जल्दी चलो। जल्दी चलो, टेंशन नहीं लेब अहाँ, अहाँके कोनो चीज के कमी नहीं रहत। अपना एकठो ए हट्टा गाय यऽ, दू दू गो लीटर दैया दूध, 1 लीटर अहेंके खियाएब, 1 लीटर अपने खाएब, बुझलियै? और उतने नहीं, दू गो बेटा अपना, दू गो बेटा अपना, कोई चीज के कमी न। सुबह अहाँ माने छोटकी पुतहु के कहबै सुबह के कनी हमर कनिया के देह दबा दऽ, बड़की पुतहु के कहबै रात के अहाँ दबा दिअ। कोन चीज के कमी अहाँके? कोई चीज नहि। जमीन, अरे बाप रे बाप, पूरा इलाका के माल जाल बकरी वाली सब सब अपने जमीन में, कोई चीज के न। खाना पीना के लेल तो और टेंशन नहीं लेब। सुबह यहाँ सुतले रहबे दुनू पुतहु धक अहाँ के सब्जी रोटी और 1 बाटी दूध दे देत आगे में। हाँ, आ दोपहर के खाना दुनू के एके साथ खायब। अरे बाप, अहाँ टेंशन नहीं लेब कनिया। नीक है ना घर द्वार, देखियो मन रास्ता पेरा सब चीज। हाँ, ठीक। आ हम पसंद छी ना? हाँ, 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 चलियो तब की। अरे बाप रे बाप, आओ आओ डमरुआ डगरुआ छै रे। बाबू हो बिया हम लड़की ला ला हमरा ला। रे सारवा कहीं के लड़की न ललियो रे, my लगतो तोहर my. My हो बाबू तू तो हमर बियाह करेला खोजेगा चल लड़की अपने बियाह करेला। रे सरवा तोरा बुझे में दिक्कत हौ, तू दिमाग नहीं लगबै छै रे। पहले my होतो तब न तोरा कनिया होतो। हट साइड रे आथिन आओ कनिया एमहर my आओ पीछे my आओ साइड हो ना रे। बाबू सच्चे बोला ना हमर कनिया है ना। रे पगला सरवा कहीं रे बार बार कह रे my हो my, तोरा देखाई न दै छौ, अंधा छे। बियाह हम कैली आ तू कहै छै हमर कनिया। कनिया ई अपन बड़का बेटा भेल बुझियै। हाँ आउ ना बैसू ना, विलम्ब नहीं करू, आओ बैसथिन। हाँ सार हमर बाबू बियाह कर के आ गेल। बैसू ना। हाँ अरे ओ विलम्ब न कर, मुँह की ताकै छै। बैठ गेलखिन हमर कनिया। ओला ना विध व्यवहार चुमाबे के लेल ला ना। हम चुमा दिया तोरा, कौन सुनला हन कि बाप के बेटा चुमावे है? रे सरवा कहीं उ तो हम न सुनलिए कहियो, लेकिन की करबै आब, तोरा तो चुमाबे पड़तौ। ला ना रौ जल्दी जो ना, अरबा चाउर ले, दूभी ले, हरदी ले। सरवा कहीं के बियाह बियाह कैले, पहले हम बियाहे न कैलिए, अपने बियाह बियाह कैले है की कनिया। हाँ ठीके कहै छी। हाँ, हाँ। पहले माय रहते तब ना बियाह करते त चुमतै परिचय। देखियो केते बुधियार हमर कनिया। हैया ला। हाँ हैया ई भेलै ना कनिया। हाँ चुमा देबै तब सबसे पहले अहाँके गोसाई घर ले जायब अपना घर, बुझलियै? गोसाई देवता नंग दुनू कोई जे मन के बात होते से मन में विचार करो। ओपन लियो बाबू। भाई तो हमर कखन भैया एला? हमरा लेल कनिया तू हाथ कराई, हाथ भैया हमरा कराई। लेल कनिया लेल गए, भैया हमरा लेल कनिया लेल गए। भाबो हतो, भाबो हतो, भाबो my गे। भाबो हतो। साइड कोन साइड भोक रही, साइड भोक। हां रे तू की कहले रे? बाबू हमहु बियाह क क लिया हन। हाय रो बा रे सरवा तू हो बियाह क लेले। हाँ। रे हमहु हैया बियाह क लेलियो। जा तू बियाह क क चलि हाँ, हन। तब त ठीक के है, तू पुतौली हमरा पुतौली अइले आ हाँ। तोरो ला माय आ अब गेलौ। तू दुनू एक घर में रह, हम जाइ छिया। जा सरवा जो जो एमहर आबू, एमहर आबू, चल। एमहर आबू बौआ। बाबू हाँ। तू ओइ कता जाहक ना। हैया हैया। हां अरे तू बाप तो रे। लगता ना। हाँ, हाँ। हां आओ कनिया बैठू, हम एहि कता बैठे छी। हां बैठू एतऽ बैठू। कहाँ गेलै बुधना? बुधना के। अरे उ सरवा भाग गेलौ, आगा छोड़ ओकरा, चुमा तू सबसे पहले चुमा। मंगलुआ भाग गेलौ? तू चुमा ना रे। हम चुमा दियो? हाँ। चुमा दहुन हे बेटा के बादहुन हे बेटा के बाबू। आ भऽ गेला। और विध है ना रे। आ कतऽ छियौ? जल्दी जल्दी कर। ए ला भेला। अरे सरवा भेला। से कहला दबै भेला। रे, बीजे हो भेला। जाओ रे बाप रे। हाँ। नीचा कर ना रे। हां ल अब हमरा चुमा दो। अरे वाह। हां चुमा देबाक ना? हाँ, हाँ, हां बैठल छियौ। तू बैठ। हां कनिया एकरा पकड़थिन, एकरा पकड़थिन। आ अरे बाप। सोने के रे डालबा में धूभी हरिदान रे, चुमबेल चलल ना बाबू अपन रे, चुमबेल चलल ना जुग जुग जी हा बेटा लाखो बरिस रे। बाबू अरे जतन लेबे तोरी आनंद त मजबूत रहबे रे सरवा। बाबू हो ओ बा कते जोर से दबलक हो। कनी आनंद जतन लेबे ना। एते जोर से तोरा कहाँ दबलियो हन? आय एते जोर से कहाँ दबलियो हन? हम त बूढ़ पुरान भेली, तू जुआन जहान छे। से अच्छा ठीक छै त। रे बुधना। हां रे अपन सबके त विध भ गेलो। हां आब रह गेलो दुनू के विध। हां त कनिया हां अहाँ त सास भेलियै ना, हां त जाके पुतहु के चुमा दियो जाओ। हम जे चुमाबी? हाँ हाँ बीज हम सास भेले, हम बड़ भेले, हमरा एते चुमाबी? नहीं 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 ई नहीं भेलै, अहाँ पुतहु के चुमा दियो जाओ। अभिये से अहाँ दू रंग के नीति करऽ लगली। आई रे बा। मौसी तू गे आएंगे बुधनी गे। गे मौसी गे बुधनी गे, गे बुधनी तू छी गे, देखी गे। हाँ गे मौसी। गे बुधनी, गे बुधनी गे, हम नहीं बुझे छलियो तू छली गे, गे करेजा पर के खाट नहीं तू छोड़ली गे बुधनी। देखो गाँव सा की भेलै? तोहे देखा बताबो गाँव वाला से की करिएगा साथे आब हम? की करबै एकरा, ओ एकर निर्णय हेतै एकर ना जे बाप हो अरे की निर्णय होतै, की निर्णय? के हम होतै? जुलुम कऽ देलहुँ। हँ, तऽ जुलुम नहि केलहुँ। जुलुम एक तऽ बियाह कऽ गेलै ऊपर से भतवा बाजल छै। गे मौसी, गे मौसी, ये सब तऽ मारपीट करे जाइ छै गे। गे चलो भाग ना, ककरो सब देख लेलिए सब्सक्राइबर बाबू श्रोतागंज, हम जे गलती कैलू से कैलू, मुदा अहाँ सब गलती नहीं करब। नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखऽ के लेल अखनी सब्सक्राइब करू हमर चैनल राम बाबू झा इंटरटेनमेंट, और हाँ सब्सक्राइब करना भी नहीं भूलब। अरे उतने नहीं, घंटी के जरूर बजाब। अरे ललका जे बटन होइ छै ओकरो दबा देबै बढ़िया से। ओकर पियरका हियरका नहीं होइ छै।